कैला भेमियाइ छे चरबा बछबा वाला मर गेल हो कोई है जो चरे तो तोरा बाप बाप डिरियाई ए महाराज धीराज राजा जका बैसल छी कुर्सी में ओ गाइट के कि चलबै गहूम पे आबे के है गे भोर से तक कटते छलिया अखने कोन खोद फूक देलको पेड़ वाला जाय के आई जे नहीं खत्म हेतै ना त काल से नहीं भी हेतै घर में मारे काम होई पगारी चल ना तू तार हमर माथा पर चढ़ गाय चल गाय बाप बेटी बकरी खोल जो चरबा जो कोइले हम नहीं जेबे ई हमरा जरे जेती हमरा जरे ए जरू बकरी खोल ना जो बकरी से my केन लगे छी एकदम हीरो बाबू लगे छै दुन्नू बढ़िया लगे छै कत जाय छ कत गहूम पेरबा जाय छी जी हां काले कनी मन रुपया दऽ दे ना मेला देख जाय छी चल ना हाथे पाथे सब बापते मिलकर कॉल मेला देखो कोई देलियो काम तो सब दिन होइते रहे ने रे पहले काम खत्म कर दे तो तहन काइले जइते गे मेला सब दिन रहे आइए बकरी ढिरियाई हो ओकरा ल जो ना त ल जेबे ने हम पहले मेला देखबो हम जेबे ना तू घरे में ता खाली धिया पुता के चढ़ा के रख हम भैया हमरा से तोहरा जेबे बच्चा छै दऽ दे हम ले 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 जो चल 100 रुपया आ तेल लागे है ना 200 रुपया ले चलू ना लेट होए गहूम पेरा चॉकलेट तू तेरा बकरी के देखे चल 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 देखे ना बुढ़िया आके कान खूम कान के बुढ़िया में पानी दे ओ सीमा काका सीमा काका हमर मेला कर लीगा मेला जाथिए हां चल ना त सब आदमी मिलके करकरवा जिलेबी खाब तखन हमर बाउ दिल के 100 रुपया मुए में दऽ 100 रुपया देलके 100 रुपया लके तू सब मेला जाय छी हां ओकरो देलके 100 हमरो 100 ए बेवकूफ कहा के रे आई कल 100 रुपया से मेला में कथी होय वाला है अब किनबे फोफी और किनबे की फोफी और किन रे फोफी खाए वाला चीज है अब के खाई फोफी रे दिल वाला फुकना किनबे दिल वाला फुकना आ फोफी ओइ पाइ से पुरबो करतौ ई त दूगो की कहे अथी ले भी आइसक्रीम तहु के पाइ नहीं पुरे वाला हो ओहो के पुरता ए कम से कम देखिए हमरा और जका दे रुपया भरि के चलबे जेबी में जब 2-4 हजार खर्चो भइता 2-4 हजार घुमो के होते ई मेला जैसे 100 रुपया लके त कहलिए कथी है एगो ओइ में से दादा ना मारब काने फाड़ देबा खिनते बाप से नहीं हो मांगल आ काका फाड़ के दादा ना दा फाड़ के दादा दियो नहीं ए तब त तोरा झूलो पर झूल लेबे तोरा के दिमागे ने काज करे दिमाग बचाते रहे त गुरचला लगा गेल रहे तो होते केना दिमाग जो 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 कम से कम जो है ना 1000 के बाप से महंगा दुनु भाई 1000 लेबे तो 5-5 सौ भत ना 1-1 हजार 1-1 हजार हां तब होतो मेला नहीं तो 100 में मेला खाइबे तू ओइ पेपर गाछ रुकबो ने आगिल का पेपर ल हम केला रुकबो तू सब अपना बियाह में जाय छु हमरा लेट होइया जा ले हां अब या कम से कम 1000 से नीचा लेबे ने करिया भाई ठीके बात कहलको देखै छी अभी महंगा जमाना भगल है वो अपन फार्मूला लगा रे सार कहिया काम लगतौ फार्मूला लगबिया हां अच्छा चल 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 ना निकल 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 जा निकल ओए ओए कत कत चोर के बोरा लके मार मु एक झापर किना गार्जियन बनै छै अगे कथि लेने छ तू कह ना कतो जाय तो आइ से कोन मतलब हो गया बिच्चा बच्चो के कुर्सी देबै एक चटका लके के मुंह बहिन सुन चुप ना बहिन देखलियो बेच कर तोरा देबो आधा आधा हिस्सा देबो तोरा सच्ची में हां आधा में से हम दुनु लेबो आधा तोरा देबो चल लेकिन हमरा दिया पड़त ना माई बाबू के कहि देबो पहले देबा हां दा देबो दा देबो आ बहिन से देबो तोरा हां जा जा नहीं देबे त नहीं देते ना त माई बाप के पक्का कहि देबे हम शायद दुकान खोल लेलिए थे धूरा सब पड़ैत रहे कि नहीं तबाह भ जाइ छै झटके झटके यान यान बिस्कुटो साइड से मंगवा पड़त भौजी देखी तो सुन बौआ भौजी दारू कथी है चाउर चाउर भौजी हां खाली पिंक साड़ी हाथे पर बड खुलैया हां पिंक आ सुन ना भौजी कलिए ई चाउर है बुझलिए बासमती चाउर है सर है हां देख लिया आ चोर त निमने य ठीक है पूरा खुद हाय ना ठीक छाट के आयल छी हम सब पूरा खुद छाट दे ओइ में एक कोटा अथी नै भेटत अकरियो नै अकरियो नै हां त कथी कहै छी अने पूरा भेटत सुन ना कहलिए कथी जे किलो से जोख लिया बुझलिए आ जे पाई होती से the the हम सब मेला देखे चल। बौआ हम चाउर नहीं लै छी दुकान में बुझलिए कि नहीं? भौजी हमरा आर के मजबूरी बुझू ना जाय छी मेला देखे ला अहाँ कोइ नहीं लै छी नखरा पसारै छी। सुनू ना चाउर तो हम लै छी my बाबू कहना छी कि नहीं? भौजी हमरे my बाबू कहल के जो बेच लिया ओइ के ढोआ ल लिया चल जे दुनु भाई में चाउरे the देलक अहाँ सबके बेचै ला। हमरा my ला पाई नहीं देखै छै my के घर है केना तो बिल बुझा लै 5 किलो जते हाथ 5 किलो होता है लाओ ना जे रुपया है लाओ ना जल्दी लेट भए ते। ठीक है हम दै लिया 200 रुपया चाउर के दाम भेल 200 रुपया ला एगो। हां 40 रुपया किलो है ना बौआ तै खातिर हम कहले भौजी 1-2 हजार होता है एक भी चाउर के 2000 कनंग के हेतै। अरे तो 100 रुपया अपना तरफ से पैसा the दू ना। हे हम अखन बोहनी नहीं भेल छै दुकान में तो उधारी न the सकै छी जाओ अहाँ। तोहर पैसा नहीं ले my मार तो चल हेतै भौजी जाय छी। आ हेतै जाओ चल अपने में भरबे घर निकल जाय छै कल घर या my गे चाउर त निके है भ गेलै आलू के पक्की पर क्या भागा गला गए हे थप्पड़ उतार छै कथि खाय लगल त कथि हेतौ के देलिए खाय ला खा लेल के पूरा पाइला हम ला हां जल्दी जल्दी ले राख लिया गे my गे 20 रुपया जल्दी आओ ना आधा का पाई फाट के धर my के कह देबो हम मारबो एक थप्पड़ की ना हमर भाई छै गए आधा के हिस्सा लेबे आधा के हिस्सा ले के my के हां थोड़ी कहला त जिबिया त्रास दो बुझला ने माई कबिया नहीं नहीं कहबे। हां जहन समझदार बन के रह ना चल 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 आवाज आबे हो चुपचाप रह कथि भेल चल कथि भेल गे my बाऊ कथि भेल रूपचन भैया ने होगा पिपी घर में से चाउर उठा के ल जाय चल बुझलिए बेचे ला बेचे ला कोई बेचे ला बेच लेलकै। हां बेच देलकै क्या my ने कहले कि कोइला बेचे जाय छी ताला दुमदुमा देलको हमरा ओकरा सबके देने छली त 100 रुपया नहीं देने छलिए ओहो नहीं हम दितियै ओकरा अखरे थे साला पकड़ के ल दितियै मेला जाहे धिया पुता के कत बासा के दूर भ गेलै। हमरे कहू खाली हमरे कहू अहाँ जन्म ले है खाली हमरे गैस आइ आबद है सार के बना के न पिटल कथि कहलको my के नहीं कहिए 20 रुपया ल ले देखिए तू त ल ले तू त ल ले ना त हम ल ले तू त ओहने छे ना जेहने भाई सब तेहने छे तो अब खाइए कत बेचलको कत बेचलक बिजली भाभी ने हा ओकरे दुकान पे बेचलक बिजली दुकान पर चलता मौगी जो निवास कते मोहक भए गेलै या पैकेटे पे 20 टका खरीद देलकै या ए की बात है बच्चा सबके ठकल अहाँ दुकान खोलने छियै बाहर निकलू बाहर घेत कटे ये गर्दन लोग के धिया पुता चोरी का का लाबो आ एकर घर भरो एको बाजी नहीं पूछे है कि कत से आन लिए केना आन लिए सीधा ल गेलिए और फायदा होय है ना। सुनू ना बात ए कथि सुनतै दोसर के खा खा के मोट भेल जाय छी कथि सोचै छियै के कते मेहनत कइने है केना चाउर उगेने से मेहनत हमर बात त सुनू ना ये काम कर छी दुकान पे बैठ के ए चुप ना हमर बात पर सुनबै कि ए यहाँ के बात हमर चाउर यहाँ चोरी करबै छी धिया पुता से निकालू ना। हमर बात सुनू ना कथि बात सुनू के कथि हार बिगाड़ के लिया ककरो दुकान पर केना बात करबै चाहता ये दुकान खोलबे ठका गेलै त बात नहीं कह दुकान नहीं खोलू जनानी छी तै दुआरे नहीं त मरा देते झीक के फेंक दी एमर एमर हां हम झीक के छोड़ देलु ए हम झीक के फेंक सकै छी फेंको फेंक ना दही ना कथि फेंक चोट दही ना अते बसा कर दी होए आ फेंक देबै त चाउर ले ली त ले ली कैला से हमरा कहू ये पहले बात त सुनू हमर कहू अहाँ के बेटा सब आयल बुझलिए कि ना त हमरा मेला जाले पैसा घट गेल है ओहो ओही के कहला हमरा सब के की my बाप छियै ओही ओकर my बाप छियै अहाँ सब हमरा बात देबै त अहाँ के कुछो कहब कि नै बाजा के मुंह रहत हमरा बाजा बा बेसी फटार फटार नहीं करू बुझलिए कि नै न त ओ चाउर नहीं दब निकलू अछि अहाँ सब की कह लेबै हमरा आय उठा के पी जेबै पानी जखन बात करे है देखियो मन सन के चल गेल या खरे खरे गाय गिरै छियै लाज नहीं होइया मुंह के चुप करू अहाँ के चाउर लेके जत हमर बात सुनू पहिला बुझलिए कि नै नहीं लेके जत सिटी लाइन धरू है शांत भका कहू कहू की भेलै अहाँ के दुनटा बेटा आयल रूपचन या पीपी बुझलिए कि नै कल के भाभी से हम चाउर बेचबै हमरा मेला जाले पैसा घट गेलै या रो हम ही ढौआ ओकरा देना है पापा हम की कहलकै कहले कि बौआ हम चाउर नहीं लै छी जाओ अहाँ चट्टी पर बेच लेबै कहलकै भाभी हमरा the दियौ त हम जबरदस्ती चाउर लेलहुँ हमरा चाउर लेके सेहन तो नहीं छलै बुझलिए कि नै कते ढौआ देलियै 200 रुपया देलियै 5 किलो चाउर मात्र भेल बात करै छै 200 रुपया दियौ चाउर लऽ के अपन जाओ अच्छा लाओ चाउर ला चाउर लाओ हम त फैसला करबै ओकरा धरे हम एहन चाउर लेले नहीं चाहै छी पकड़ो अपन धरू जाओ ले पकड़ पाई तो दुन्नू के देना छला ना। तो चुप ना ना तो बीच में मार खा ले तो चल ओकरा से घर में देखब एहन सब अपन बेटा के रहते सब डर से घर दुकान बंद कर लू। सुनो आइ के बाद एतन त नहीं ले हेते जाओ। कत्ता तू जाय छे दिल तोरिया तोरा डार में खोसल छौ रोमलिया तू चल ना गे हमरा गाम दने हमरा गाम दने चल ना गे हमरा गाम दने हमरा गाम दने कहला नहीं त बेटा के दलक पैसा 1-100 देख रहा हम कहलिया त के परसु ल जेबो तरसु ल जेबो तोरे लागे कहलियो तोरा दिल भरम भ जाय तू हेरा आ जाबी तै दुआ त हमरा हम बच्चा थोड़ी ना आई बानी बंदी के पादी जा चलो थुथुर ना के डालम नट पापा डीजे पर जीजा डीजे पर जीजा बुलेट पर जीजा नाच पर चलाइए केन चौरी चले मेला में डार नाच कबे चले ए मां एकरे टा चले बड़ नीक चले कथी हो टनेट में रसगुल्ला सनेश दा हम सब भले समोसा खाई छी हमर my बाप रसगुल्ला खाई छी हमर बेटा सनेश लेलकै तो चल गए कथि बना डार लचकावे छै सुबह गए कथि बना छोड़ दियो हमर बेटा के छोड़ दियो आ हमर बेटा के भूत केला चरे की केले चाउर की केले चाउर कह चाउर हाथ लगा रोकबे हाथ तोड़ देबो नहीं तो हाथ डर में स्टील तोरा निकाल सबके हिम्मत केना भेलो घर में के चाउर ल जाके बेचला हां से कह ना कहां हमरा हिम्मत भेल गा दवा नहीं देने चलो बाप तो देने चल 100 रुपया के हमर बाप चाउर केले बेचली चाउर केले की केले का का तू केली गा ऐसा तो बाजू के बाजू हां बाजे छियै ले बारिया हां हमरा छोड़ देबो हां हां ई चाह के हमरा फार्मूला देल का चाउर बेचेला आ तहु ओइ फार्मूला में फंसी फंस गेली तोहर पहिले एकरा थू नहीं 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 भेले मारे सरो दुआर के कोर फुट्टा के हम त हुनका कहले हमरा जे हिस्सा दे दे त अभी मार नहीं खैते जो ओकरा के बारे काली खूबे मारता खूबे मारता वो तो थोड़ी बाद में देखे रुक ना कते मारे जाओ बाप रे केना का चाउर आबै है केना का घर चले है से बाप मतार से पूछी 100 रुपया लगा के जाई मेला देख आयो है त कत रुपया लगा जाई कमाई में तोरा के गुनाठी लागि गेल ठीक है त रूपचंद कहया जब हमरा के भी शौक ने पूरा करबा ह त जन्मा ना कैले वो ना नहीं एकरा पहिले पीटू दो हाथी लाठी हन बाती मुंह से लौड़ा कैला मन लगे नहीं कान पकड़ के उठ बस आज दिन से फेर कर दी दुनू कान पकड़ उठ बस अरे जी उठ बैठ 1 2 कते बेला 3 दुइया भाई तो धन्यवाद।